राधे राधे। दंडवत सब गोटे के। नवद्वीप धाम जे छियै से सिर्फ एकटा स्थान नहि छियै, ई सिर्फ एक भौगोलिक नाम नहि छियै। ई धाम ओते पवित्र छै जतऽ कि श्री चैतन्य महाप्रभु कृष्ण के स्वरूप राधा रानी के भाव लऽ कऽ प्रकट भेलखिन, अवतार लेलखिन और हमरा अहाँके हरिनाम कीर्तन प्रदान केलखिन। ई नवद्वीप धाम अति पवित्र स्थान छै जतऽ कि महाप्रभु श्री गौरांग महाप्रभु पूरा संसार में इएह जगहसँ नवद्वीपे धामसँ हरि कीर्तन के ज्वाला बिखेरलखिन, आलोकित केलखिन, प्रकाशित केलखिन। आ ई नवद्वीप में 9 प्रकार के द्वीप अछि और ई 9 प्रकार के द्वीप जे अछि नवधा भक्ति के प्रतीक छी। और भक्ति में जे 9 प्रकार के रस छै, 9 प्रकार के जे रूप छै, साक्षात हुनकर प्रतीक मानल गेल हन। जय जय श्री राधे श्याम। एहि नवद्वीप में नित्य चैतन्य महाप्रभु के नव नव लीला प्रकट होइ छै। तऽ ई धाम जे छै बंगाल में पड़ै छै, कलकत्ता से 2 घंटा अहाँके लागत ट्रेन से, तऽ नवद्वीप जरूर जायब, जेकि गुप्त वृंदावन सेहो छी हमर अहाँके। ताहि दुआरे सब केओ वृंदावन धाम जरूर आबू और संगमे नवद्वीप धाम जरूर जाउ दर्शन करैके लिए। राधे राधे। निदाय गौर हरि बोल।